अहाँ नहि भेली तऽ अहाँके ओ करियकबी मौगीके अहाँके नहि हुअ देब। कथी? अहाँके हम पगला देब, अहाँके बर्बाद कर ए देब। हमर एतना बहू ध्यान है, में रखब। बुझलियै? आ अहाँ ओकरा कुछ नहि कऽ सकै छी। के कमाइ खटाइ ला बाहर भीतर जाइ छै आ ई सरदुआ बाप रे बाप खाले फुटानी में लगल रहै छै। हरदम चाय फुटानी। चाय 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 करैत रहै। भऽ गेल घर में रहल, भऽ गेल बैठल। तऽ हम करू की? आइयो एको बेर अहाँ सोचै छियै कि जे कमेबै ने तऽ ई घर दुआर केना चलतै? ई चट खोपड़ी में सब दिन नीक लगैया अहाँके? चलि रहलै ने घर, कोनो दिक्कत है? दिक्कत आ नहि छै। 20 बेर कहलियै हम कहूँ जाय, कहूँ से आबी, हमरा टोकू नहि। किया नहि? ओनाहितो हमर अहाँके बात काटे दोगे, बुझलियै ने? ओहिना अहाँके हमर बात काटे ला दौड़त। हम बाप अहाँके रे। बहु छी से सोच लियौ है ने। तऽ बहु छी तऽ की जे कहबै से करू? नहि नहि, पड़ोसी के बात करू, हमर बात किया करब? हाँ, हमर जकर बात नीक लगतै ओकरे से हम बात करै छी, बुझलियै ने? अहाँके तऽ बोली बुझियौ हमरा काटे दोगे, जेना वायरस जकाँ अटैक करे हमरा, बुझलियै ने? हाँ हाँ, वायरस जकाँ अटैक करे चाहे जेना करे, लेकिन अहाँके जे लगैत हुए जे हम अहाँके पीछा छोड़ि देब, से एते आसान से छोड़े वाली हम नहीं छी, कियाकि my बाप रहू। हमर बियाह कयने छै अहाँके संग। जबरदस्ती छी तऽ रहू। हम भगबै छी, छी तऽ छी, लेकिन हमरा जे मन होतै से हम करब आ हमरा बातमे जे है दखल अंदाजी नहि करब, बुझलियै ने? नहि, अहाँके छोड़ि दी लफुआ लुच्चा जगता घूमै आ हिरो घूमल फिरबै भरि नहि, जिंदगी नहि, है ना? घर वाला बनि गेलै तऽ बान्हि के राखू ने, अचरा मे बान्हि दियौ ने। बनबे करब अचरा, किया नहि बनब? ए बाबू, कथी के हल्ला है चल? की होतै हो? जे रोज के ड्रामा की होइए रोज से के होइए। ड्रामा है? की रोज के ड्रामा है? जाइते टोकि दे मुगी, जाइते टोकि दे। अरे काम धंधा नहीं करते नहीं तो तो नहीं कहता तोरा काम कर ले। इएह तू करै छह ने काम? आँय? इएह कहतौ। तू काम की कर तऽ छह भरि ने? दिन हमही कमा खियेबौ तोरा? हँ। खिया बजे तक हमरो काम मिलतै तऽ आँय? करबै। अभी छी हियाँ तऽ हम टंडेली करै छी। नहीं, तोरा सन धिया पुता के कमाए दिल्ली पंजाब रहे है। ए तऽ ओकर बाप आर के देखाओ, ओकर दादा आर के देखाओ। की? अरैज के ओहन देने होन, हाई फाई कऽ देने तब होय। अरे तोरा पढ़ाबी लिखे में एते समय लग गेलो ने, एते खर्चा भेलो ने, तू तो कुछ नहीं केला तू। तऽ तें एहन आँय? बथा देलक ने। बता तो लक्ष्मीनिया है। हाँ, लक्ष्मणिया है तऽ हैं? धो धो के पूरा चादर घर के गेला काम ने। संभालने रहे है। ओ काम की कहिया अखन हम? ना एकरा हाँ। चाही हाई फाई मौगी, हाई फाई वाली जाइए त हाँ। एकरा चानी पर चूड़ा कुटते हम छियै काला कर उठबा, लेकिन हम हाँ। गोर मोगी चाहे छलियै, बुझली ने? ई गोर अकरे मोगी। कारण से तोरा जे है ने भेलो हन आ हमर बथायल छै ए? कपार में। गोर मिले है ओहन आदमी के जे नौकरी सर्विस में रहे, जकरा जॉब रहे। तो तऽ केना केना के हम शादी हम बुझै छियौ, तो शादियो नहि हेतौ। ना पढ़ेबे इएह नहि केलहुँ निकम्मा हन पर ढंग से। रहतै ना इएह निकम्मा कहियो आइ पर। ट्यूशन के फीस आ कहियो नहि, तऽ वएह कारण तैयो तऽ पढ़ा लिखा के तोरा बीए पास करा देलियौ तैयो। ओ कैला हमरा हैं? गोस्सा मजदूरी कऽ कऽ के, मजदूरी कऽ कऽ के। बेसी गुस्सा चढ़ै छै निकम्मा के अहाँ नहि जानो। गुस्सा चढ़ै। कथी जाइए, कथी जाइए? बकवास के अहाँ रोज रोज भरि भरि दिन जे घुमैत रहै छियै, घुमब कतऽ रे? रहै छियै? कतऽ रहै छियै? अहाँ हमर माय छी? आँय? आँय? दादी छी, बहुत छी सुनऽ। अहाँके हिसाब लेब, बहुत छी अहाँके हिसाब लेब। ए हमरा से बात कर ना तू, कनिया से की तू जब मुंह लगबै छी? हैं? फटर फटर करत फटर, मुँह नीक कान बात। भसका देबै। मुंह कान के फसकेबी तू? तू कमा खेबी छै मुंह कान फसकेबी? 10 दिन से बाबू जानै छथिन आधा आधा राति कतऽ कहाँ बिता कतऽ हाँ, यो। हाँ, हम भरि रात बितेबे करब कहीं, ओहिसँ तोरा मतलब? किया ने मतलब रहतै? ए तोर कंप्लेन हो भरि भरि तू टहलै छी, तोहर ऑर्केस्ट्रा देखला, फर्केस्ट्रा देखला के हाँ, तऽ की करू? राति बिराति की आ करू? कोई फसल को तो कथी हमरा फंसा दो? युग जमाना खराब है, कह देलो तू अपन जो जो हम बाहर जा, अपने बाहर- समझदार छी। बाहर जा, बाहर जो जो कमाए ले। हम नहीं जाब बहुत अभी दिन बाहर, रहला घर बुझला पर। कि नहीं? हैं? हमरा भी गांव में निक लग रहा है, हम गाँव में रहब अखन, जहिया मन होत तहिया हम काम काज करब। ओकरा एना खिलाफ नहि हमरा से मांग है चलत, एना रोज नहि चलत तू परिवार। बोलबे नहि कर, बुझली कि नहि? बोलब किया नहि बोलब? हाँ, जिंदगी एतऽ हमर खराब भऽ रहल छै। समझेबा आइ कि नहि? अकेले जिंदगी हमर खराब होइ छै, काल्हि के दिन अरे दूगो तू बाल कहै हम बच्चा बाहर छै। नहीं जेबै आ नहीं करबै जिंदगी तऽ कहबे अकर नहि खराब, करतौ। जिंदगी तऽ हमर खराब कऽ देला जे से रात तक। हाँ हाँ, हम बुझली ने? जिंदगी खराब कऽ देलहुँ अहाँके, हम जिंदगी खराब कऽ देलहुँ। उ जिंदगी कते खराब गेल तू? नहि। बैठ के खाइ छी। ओ हैं? सब तोहर रोज खराब, खर्चा तू बुझलक नहि? करते छी 50 सौ रुपया प्रत्येक दिन करते छी खर्चा, उ कथी जीवन खराब गेल तोरा? खर्चा हैं? करम नहि खर्चा, आब खूब घूमे फिरे छी। सब दिन मैं से पैसा मांग ले छी तू, ला मम्मी आइ 100 रुपया, आइ 200 रुपया, आ ई करबे उ करबे, ठेक ठेक लऽ जाइ छी हम। दिमाग खराब। देखे देखे हमहूँ तंग भऽ गेलहुँ, ठीक कहै तोरा। आ हम जाइ छियै फेर कोइ टोक यानी कि कहाँ जाइ छी? हाँ, टोकबै कतऽ अहाँ जाइ छी आ कोन कमाइ करै लए जाइ छी। गे थपियाबे लगबो, बुझली कि नहि? बीच में जब टन टन बजे लगै छै ने। कॉपी वाला बात छौ ना तू। भरि जिंदगी तऽ मारबे करै छी। हाँ, मारि गारि के अलावा हमरा दै छी कथी? समझबा कि नहि, समझबा कि अरे नहि? ओकरा तऽ समझेबै, लेकिन तूहो ने समझही। ओ, हम तू आब बच्चा नहि ने छी। नहि नहि, हम पागल न जरा हैं? छियै, हम आब तू सियान भेली। अहाँ सब नीक जाबे पागल। जिंदा छी तभी तक ने खेबो पियबो, अगर मरि गेली तब तब कहाँ के ई मरि जेथिन तऽ तब हाथ हम में सोच बाटी लेबै, देतै तब हमरा, हम है ने? सोच लेबै, हैं? बुझलक कि हमरा नहि? हाथ में की सोच बाटी लेबै? देतै, रोड पर भीख भैया मांगै। पुतोहु जकरा एकदम लक्ष्मणिया मानै छ से सोचता, हमरा ओते परवाह नहि, बुझलक कि नहि? ओ उ हम सोचता देख लेबै, देख अच्छा लेबै। ठीक छै तोरा, रुक बात तू बदल दी। फनकिए खाली रहे है, फने की के येता, फने की के जेता। कथी फाने के जेतै? जो अंदर अंदर। कते समझाबै जे बाप तैयो नहि ओकरा सोचै छियै अहाँ। यही तऽ हमर बाप है, हम बुझै छियै। अच्छा। लेकिन तू हमरा बीच में ने बाप बेटा में लड़ा नहीं, बुझली ने? हाँ हाँ, हम लड़बै छी। देखू एते दिन अहाँ हमरा दुख देली तऽ देली, हम अखनो कहै छी अहाँके, अहाँ सुधरि जाउ। अपना जिंदगी लए बिगड़ल सोचू, नजर आबै है ना? छियौ, बिगड़ल बिगड़ल नजर तऽ अहाँ आबै छियौ। तेहन छी ना जे किछु किछु आब हमरो शक होइए अहाँ पर है ना हाँ। होइए शक आब हमरा हँ तऽ होइ हो तऽ होइ दही ओहिसँ हमरा कोनो बहस नहि बुझलही आ हमरा जे मन होतै से करबे करबै ठीक छै कर मनसा कर तू हमहूँ तोरे बहुत छियौ देखै छियौ तू कहाँ तक जाइ छी सुकून भेटत आ कखनी एतै कखनी नहि कते छुप छुपा के आबै छी आ इंतजार करैत करैत हमर दिमाग के हो जाए खराब यही बाप रे बाप। एक तऽ हम डेराइले अबै छी कखन एलियै हम तऽ एलियै बड़ी देर ओहो तऽ बुझियौ कते घरमे डरामा के लिए हम तब निकललियै बुझलियै कथी हमर जे डरामा? करकिया नहि है ओ चन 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 करैत रहै हरदम कि कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी देखू अहाँके टेंशन यऽ ओ हमर टेंशन नहि छी बुझली ओ तऽ हम- हमरा लग अबै छी तऽ घर दुआरके टेंशन घरे दुआर रख के आब तऽ हम भूलियो जाइ छी अहाँ लग आबै छियै तऽ घर दुआरके टेंशन पूरा भूलि गेल कहलियै हँ। कहीं बीच मझधारमे छोड़ि तऽ नहि देबै आब देखियौ यही अहाँ खातिर हम बापके छोड़ि देबै ओ करकिया बहुके छोड़ि देबै लेकिन से अहाँके तऽ नहि हमरा छोड़बै। भरोसा यऽ कि अहाँ छोड़ि देबै। वएह खातिर देखै छियै जे आइ कहाँ दिन वएह पित गोस्सा पर हमर कनिया कहै छलै हम कोनो बुझै नहि छी यौ तोरा बुझा ककरोसँ चक्कर हौ। बुझि केना गेलै हमरा तऽ शक होइ छलै ओ अपना मनसँ बजै छलै लेकिन हमरा ओकर कोइ परवाह नहि। झाठा फेकैत होइत हँ मौगी ताकि आरके हँ मनसा फँसैए कि नहि फँसैए से देखै छी ओते टोकबो उकबो नहि करै छियै थोपिया दै छियै बजे हे तऽ बुझलियै ओहन ओहन मौगीके तऽ उठा उठा बजा रखैके जब चाही टेंशन भऽ गेल तऽ अहाँ लग आबि जाइ छी पूरा टेंशन खतम भऽ से जाइ तऽ ठीके कहलियै बाप रे हमरा तऽ दिल दिमाग सब अहीँके पाछू लागल अइ की कहै छी मोने नहि लगैत रहै छै घरे कोनो काजमे अहूँके मोन नहि लगै है ना बाप रे हमरो हमरो नहि लगै है हमरा तऽ कहियो कहियो मोन होइत रहै कि दुनू कोइ की करती अहूँ अपन घर दुआर त्यागती हमहूँ अपन घर दुआर त्याग देती आ दुनू कोइ चलि जैती एहन जगह चलि जैती जे ये- कोनो नहि चिन्है बस बस ई दिल धड़कन सबमे बसल छी अहाँके जब देखै छी तऽ एगो गाना याद आबि जाइ है गाना हाँ दिल में बसलो अहाँ धड़कन में बसा लिया अहाँ रानी छी हमर राजा बना लिया दिल में बसल अहाँ धड़कन में बसा लिया जाओ अहाँ तऽ सब दिन गाना गा गा के आरो हमरा टाइम रहै छी वेस्ट नहीं करे ये ई जे गाना सुनब तऽ हम जेना बोले बतियाए ला आबै छी बोलू बतियाउ से तो ठीके है कनि कहली कि की मूड जे फ्रेश भऽ जैते तऽ आओर मजा आबि जैते रहै आँय चलू हाँ हाँ। मन है हाँ हाँ कोई देख नहीं रहते साँझ टाइम रहते तो ठीक रहते ना अभियो टाइम ठीके है कोनो चलू दिक्कत ओनाहितो नहि हमारा बहुत से मूड खराब है ठीक हाँ। मूड फ्रेशे कऽ लै छी चल इधरे चलो चलू चल बाप रे बाप कते टाइम भऽ गेलै केना कऽ की करबै यौ कथी कहै छी मतलब हमरा देखलियै हन ताहिमे अहाँ घुमि गेलियै ने अरे की कहै हम छी, कथी काम कहै करे छियै? काम से जाइ छी तऽ हम अहाँके देख के अथी मुझाबा आँय ओ काम से जाइ छियै पैसा जे लेलियै से भूलि गेलियै से कहू ने पहिले ओ कहिया देबै हम कहिया कहलहुँ कि हम पैसा भूलि गेलहुँ आँय तऽ देबै कहिया से पहिले कहू ने अरे भूलले पैसा छियै दे ने देब अहाँ दे अभी? देब टेंशन नहीं आँय? लू आँय तऽ कहिया देब 6 महीना भेल नहीं आ पैसा लेल खाली तका अच्छा यौ साल भर भऽ गेल 6 महीना नहि भेल से पहिले हाँ तो कहू ने। साल भर आ 6 महीना में की अंतर है आँय? की नहि अंतर है से पहिले कहू सबटा अंतर छै हाँ तो पैसा दे देब टेंशन नहीं लू तऽ कहिया देब 2 महीना रुक जाओ आरो 2 महीना नहीं हम रुकब हमरा 4 दिन में व्यवस्था कऽ के दिअ पैसा बुझलियै 4 दिन में हम कहाँ से हमरा दे अपने देब काज अच्छा अछि, पैसा हमरा- फेर पर अथी पेड़ पर फड़े है अरे हमरा यहाँ नौता पूरे ला जेबै हमरा बहिन के यहाँ शादी छै बुझलियै ओकरा अच्छा। ननैद के तो 4 दिन में हम पैसा कहाँ से देब अहाँ के साहब अहाँ जहाँ से दियौ एते दिन से आइ देब काल्हि देब परसू देब अहाँ सुइदो नहि हमरा कहलहुँ सुइदो नहि देब अहाँके तऽ अगर सूद नहि देबै अहाँ तऽ अहाँ पैसा देबै ने यौ तऽ बूढ़ पैसा- लोक कते दिन अहाँके रह देत तो आधा आँय? पैसा जमा केन छु ना आँय? कथी आधा पैसा आधा जमा पैसा केने जमा छियै? केन छु आधे बचल है ना हँ तऽ आधा बचल छै तऽ उएह लऽ कऽ दिअ ने हम अपन काम करब हाँ तो 2 महीना रुकू तब देब हम 2 महीना नहि रुकब जब हमरा तक नाता अहाँ- आयल अछि 4टा 5टा नाता आयल अछि हाँ तो बुझलियै? नाता पूरे ला अहाँ अखन- केकरो से कर्जा ले लू जब अखन तक हम देब सौंसे, हाँ? सुनू हर गाम में अखन देखै छियै हर रिश्तेदार के जनउ छै बियाह छै मुड़न छै हर जगह सब कुछ छै हम जायब हाँ दिमाग हमरा हमर पागल भतीजो कर के दै छै जनउ ने? होयत हम अहू हाँ? में जायब माने हम पैसा आँय? देब तऽ अहाँ नाता पूरि लेबै ने हाँ तऽ ना ई एहन केहन हमरे बात पैसा करै से छियै? नाता आ पूरि लेबै। जखन अपना नात पूरे के रहै तखन जायल रहै दुआर के आँय माटी तऽ खाय लए हमरे भरोसे कनैत रुकल छै ने, रही जे आँय? हमरा कियो नहि दैया पैसा लऽ कऽ हमरे भरोसे छी अखन अहाँ भरोसे छी फेर एहन बात नहि बाजल करू से कहि दै कथी छी नहि माने कहै छै अहाँ पैसा देबै तब नौता पुरबै तऽ जबरदस्ती हमरे बात भरोसे सब। रुकल छी आँय? कथी अहाँ भरोसे हमर पैसा दिअ आइ के आइ से कहलहुँ हन आइ से कुछ हाँ नहीं आइ मिलता के आइ हमरा पैसा चाही एक 1-2 महीना टाइम दियौ तैये पैसा आ मिलत अगर नहि देलियै तऽ पूरा पूरा गामक लोक के बजा कऽ बुझलियै आ दरवाजा पर लऽ जायब कथी कऽ लेबै अहाँ? थुकायब अहाँके से कथी कऽ लेबै अहाँ, आँय? बुझलियै कथी कऽ लेबै साइन करबे ने छियै ओठा निशान हाँ तऽ दिलबे साइन ने छी एनाहिते छोड़ देने छी पैसा नहीं देब कागज तब ना बनल छै हमरा लग पैसा में। नहीं देब तब ना आँय? पैसा जब देबे करब तऽ अहाँ कथी के जे पेपर से काम केने छी हिनका उएह छनि जे बड़ अच्छा। बेवकूफ छी तऽ तेनाहिते। पेपर कथी साइन करवा लेलियै हमर घर लिखवा लेबै हाँ, जमीन घरे लिखवा लेबै लिखायब। नहि आँय? देबै तऽ की करब से पहिले कहू ना हिम्मत है हाँ? लिखवावे हाँ, के छै आँय? हिम्मत एहन बात नहि बाजै करू कथी जुबान एहन खींच बात नहि लेब, से अहाँ कहै बाते छी। बोलै छियै ओहन बाते आँय? बजै छियै लबर लबर खाली जा केने चलू जाइए, कते लबड़ा अच्छा छोड़ा काम जकाँ करब खाली। ठोक देलियै अहाँ ले, काला ठोकबै पीला नहि। बिल्ली जकाँ। काला बिल्ली जकाँ काला बिल्ली जकाँ करै है लाज नाम के चीज हाँ, तऽ देखू, हमरा रास्ता पर बेइज्जत नहि करू। करब नहि बेइज्जत एहन चालि किया जा जे बेइज्जत करै छी कथी हमर चालि खराब है, आँय? टोकि अहाँके देलियै पैसा तऽ देलहुँ काला नहि? बिल्ली भऽ गेलै आ तखन उजरे बिल्ली रहै तऽ ने किया हाँ, तऽ बात एहन शरम बोलै छै नाम तऽ के गुस्सा चीज लहरबे नहि, करत। गुस्सा लह पैसा गुस्सा नहि बड़ लहरैया तऽ पानी दऽ कऽ पी हाँ तऽ लेब ज्यादा बेइज्जत करबै ने तऽ जेहो पैसा बुझि जायत अहाँके देबे नहि करब के पैसा। अहाँ बुरा लेबै हाँ बुरा देब ककरो हाँ नहीं बाप के देब पैसा हिम्मत नहीं है जे हमर पैसा बुरा लेतै बुझलियै पसीना के कमाई चाय, देने चाय, छी खाली हमरा जखनी नहि जायब कमाइ के तखनी पैसा खाली- देने छी पानी में से नहि छानि कऽ आनने छियै झाड़ा देने छियै गाछ रहै कतौ हाँ तऽ अहाँके फ्री में बुझलियै नहि ने? पैसा दै छी सूद दै आ छी अनका पैसा के नहि महत देबै तऽ पैसा जिंदगी हाँ, तऽ भर ठीक है, देखबो जाओ, नहि जाओ। करबै से हम मुँह कह नहि दै लगबै छियै। छी नहि अहाँ से। देबै तऽ जाइ छी मुखिया सरपंच सबके बजा हाँ, कऽ जाओ, पंचायती हाँ, बैठाबऽ जे कान करे के खींच कऽ कहलू, कहलू। मारब, से कहि दै छी गेल छलियै अहाँके कहि देलियै भाइ बढ़िआँ से कनि पटा दिअ खेत उत। बोरा काका हो हाँ बुआ की हम तोरे खोजे छलियै अरे खेत कटबै छियै गहूँम कटे है हाँ तऽ तू खेते पटाबैत रहे आ बेटा अरे, कहीं और पटेतो ने छोड़ा लपटा रहल है देखबो नहि करै छियै खाओ लए नहि गेलै घर तऽ पर मिलतो कहाँ बेटा तू की भेलै? खेत पटाबैत रह ना बेटा तऽ केकरो और पटेतो हैं भेल की रे की मुद्दा मुद्दा के बात कर की हाँ भेलै तऽ अभी देखलियो तऽ डायरेक्ट कहै छियो की? हाँ? कलवा भैया जे गाँव वाली भौजी ने हाँ हाँ। हाँ? तो रहरी खेत में देखलियै कि दुनू के बतियाइत हमरा लागे फसल है अरे ओकरा तऽ शादी बियाह हम कऽ देने छी ओ तऽ शादी बियाह फंसे ना है आँय? ध्यान दे छ बेटा पे केनको अरे ध्यान तऽ दै छियै ओ लेकिन अभी हम देखलियै दिन रहरी दिन भरि खेत फला में। रहै रातिओ के लेट के आबै है हमरा तऽ तऽ कुछ ध्यान तऽ पुरैते देबे ने रहबा खेती के काम में तऽ कहाँ से बेटा हाँ हाथ से बेहाथ हो गेलो तू आँखि से देखली हँ हाँ अभिये तऽ देखलियै हम रहरी खेत में नेंगरा काका के रहरी नहीं हाँ हाँ तऽ वही खेत के बगल में देखलियै दुनू के बतियाए के छलै ओ कनिया गाँव केकर वाली पुतोह? भौजी नामो हमरा याद नहीं केकर कनिया है ताहि लेल हम देखलियो तऽ मिल गेला तऽ कहि देलियै कहि देला तऽ नीके बात है आबै है ओ छोड़ा तऽ पूछै छियै कलुआ के रे कहाँ ए, जाइ छै भरि भरि दिन एगो लापता बात रहै छै। कह कहाँ कहाँ कलुआ भैया के तऽ कामो लेल हम कहने छलियै तऽ कामो पर हमरा बेइज्जत करवा काम देलक तऽ हमरा कभी कामे नहि मिले है कामे नहि मिले है जब ले गेलै तऽ हम काम खोज देलियै आ जब कहे कि हम जेबे नहीं करबो तबियत खराब है ई खराब है तऽ हम बेइज्जत सुन लियै ठेकेदार से अभी अरे ओ बहाना बहुत चीटिंगबाज भेल जाओ हमरो जे है से हाँ, तऽ पकड़े- ध्यान दे, जाइ हम छियै जाइ काम- छियौ अभी। काम खोजे ले आ काम खोजते खोजते हाँ, फरार तऽ हो ठीक है जाओ। हम जाइ छियै पियतै तब ने हमरेसँ लड़तै खाली शनिचरी हाँ के छी के छी निकलबै तखन ने देखबै के छी से कि घरे से के छी दीदी। हाँ बैठथिन बैसबे तऽ करबे करब नहि दिया ओ छोड़ि दिअ बाप रे बहुते करबै बैसथिन बैसथिन पल्ली आर सब दलान पर के धोइ अच्छा कोनो बात नहि अपने घर छियै नीचे मे बैस रहबै तऽ की हेतै जमीन पर बैसे हेतै आरो नीक होइ छै ठीक छै धौर की ठीक रहबै दीदी देखते की भऽ छथिन गेलै? सब खिस्सा पिहानी सब ई आर नहि जानै छथिन जनै तऽ छियै तैयो की करबै तऽ हम एगो वएह बात कहै लए एलहुँ हन बुझलियै की कहथिन ने कहब तऽ अहूँके तामस उठत किया तऽ कलुआ बौआ अहाँके पति छथि आँय आइ कोनो खिलाफ कहब तऽ कहब जे अहाँ झूठे बजै छी आँय की भेलै लेकिन हमरा नहि रहल गेला तऽ हम एलहुँ हन कहै लए ई अहाँके ललिया नहि यऽ ओकरासँ तऽ कलुआ बौआके चक्कर चलैया जहाँ तहाँ मिलल फिरैया बुझलियै चक्कर हँ हे दीदी पगला गेलखिन हन की देखियौ। बाजि रहल छथिन यै कनिया नहि पगलेलियै हन अहाँ केहन बात कहै छी हमरा बुझलियै मिलैया हर जगह ज्यादा के ओकरासँ चक्कर चलि रहल यऽ चोतमे चोत दुनू मिले नहि रहैया हरदम एहि दुआरे अहाँके दुख तकलीफ दै छथि ओ बुझलियै अहाँके देखऽ नहि चाहै छथि फुटली नजरसँ से तऽ अहाँके पता अछि कि नहि से पहिले कहू ने आब हमरा समझमे एलै दीदी दुख तकलीफ तऽ हमरा देबे करै छै हँ कखनो हमरा देखऽ नहि चाहै छै हरदम करिकबी करिकबी करैत रहै छै जेना लागै छै अपने कते भी सुन्दर छियै तेना तऽ उएह ने तऽ ओ ललिया जे छै से गोर छै कि ने तऽ आदमी गोरके लऽ लऽ कऽ धो धो कऽ चटै छै आ कारीके लोक नहि अपनो तऽ कारिये छथिन अपने कोन गोर छथिन से पहिले कहू आँय? एगो बात इन्द्रक कहू, परी छथिन एक बेर बुझै छै कि जे चलू दुनिया हम कुछो भी करै छी घरमे हमर घरवाली हमरा नसीब से जेहन मिलल खराब आ नीक हँ उहे ने नीक बना कऽ धरतै दीदी हमरा सही बात छै। आँय? आ से देखियौ हरदम चौबीसो घंटा हमरा गंजने करैत रहै छै ओतबी नहि बाबू समझाबै छथिन कोनो बात तऽ समझै लए तैयार नहि आँय कए बेर कहै छै "यौ, जाउ ने बाहर भीतर जाउ ने बाहर भीतर तऽ कहतै हम नहि जायब कमाइ लए, हम नहि जायब कमाइ लए। आ ओतनी नहि 10 दिनसँ देखै छी कि जे राति बिता बिता कऽ घर अबै छै, बुझलियै? ओ हमरा केना डर होइ छै। समझेतै? सुनू, जे आदमी एकटा पर रहै छै ओकरा ने एक रंग के मोन रहै छै, आ जखने ओ दूटा पर छथिन तऽ अहाँके तऽ ओ देखऽ नहि चाहै छथि। प्यार तऽ ओकर ओ छै नहि, अहाँ तऽ देखावट के लेल छियै जे समाजमे एगो कनिया बियाह कऽ अनने छै घरमे, बुझलियै ने? तऽ ओकरा तऽ मोन रहै छै हुनका ओतऽ लटकल, तऽ अपन हरदम दौड़ दौड़ कऽ जाइ छथिन। नहि, अहाँ से कोन माने मतलब छै? कहियो हम सपनामे नहि सोचने रहियै कि जे हमर घरवला एहन मिलतै हमरा। हम सोचै छलियै कि नहि छियै नहि चिकन, ओकर ख्वाहिश रहै जे हमर कनिया नीक मिले, हम नहि छी नीक तेँ गंजन करैए। लेकिन हमरा आइ पता चलल जे हमर से हमरा धोखा दैए। नीक हमरा केना पीठ नहि मे छी? खंजर बड़ मारैए। सुन्दर छी, मनुख छी तऽ खराब छी से पहिले कहू ने। हुनका सोच गलत छै। केहन केहन देखै छियै सुन्दर लोक रहै छै आ अपन ओकर कनिया कारी झोरी रहै छै तऽ ओ कार नहि देखै छै? अहाँ तऽ ओते कारियो नहि छी, केना अहाँ कानै छी से पहिले कहू। कानू खींचू नहि, हुनका समझाबै बुझाबैके कोशिश करू। अपन घर सम्हारू कनिया, बुझलियै? नहि तऽ बिगड़ि गेल अछि घर, नहि दीदी, बर्बाद भऽ जायब। हम तऽ बर्बाद भइए गेलियै। जहियासँ बियाह कऽ के घरमे एलियै तहियासँ दुखके अलावा सुखके आँखि नहि देखलियै हम कहियो आइ तक। कोनो एहि घरके कहानी पिहानी हम अपना माय बापके नहि कहै छी कि जे माय बापके टेंशन है। माय बापके कहि कऽ की हैत? कष्टे हेतै ने, से पहिले कहू। आँय, कष्टे हेतै ने। की भौजी, कथी लए एलियै हन अहाँ? कथी लए एबै आब? भौजी एलै तऽ कथी लए एलै? अहाँके पथरी चमकि गेल? देखियौ ने, एकटा बात एलखिन तऽ पथरी हुनकर चमकि गेलै, से पहिले कहू। पथरी चोर चमकि के गेलै। चमकाबे करै छै दीदी, चोर के पथरी एगो चमकाबे चीज करै कहू। छै। कर जे माथा हाई भऽ गेलै हन, कथी कहि देलियै हन? माथा हाई केना नहि हेतै से पहिले कहू। आँय? एते दिन ने तोरा से से नहि हाँ, बुझै कथी छलै, कहि पति- देलियै हन? पति देवता होइ छै से तोरा हम मानै छलियै, लेकिन हमरा नहि पता रहै कि जे तू पति नहीं तू पतित छे। कथी भऽ गेल हन? कथी भऽ गेल हन? हमरा? कथी भऽ गेलै रे? जब मुँहे मारे के रहो भरि दुनिया है ना, तब तू कल बियाह केली? बाप के ओही दिन में मना करती रहे जब हम बियाह नहीं करब। पगला गेलै दीदी मन। पूरा गुलछड़ा उड़ेने फिरैया। कथी गुलछड़ा उड़ेने छियै? बुझलियै ना? आँय? सी नंबर के साथ सारा करे नहि हाथ छियै उठा। अहाँ, से लड़िया कहू ना। संगे जे जाइ छी हाँ? सोच में सोच लड़बै ले आ प्रेम मोहब्बत के कहानी लिखै के तोरा कहि देलकै कि ललिया से चक्कर चले है, प्रेम प्रेम मोहब्बत? जे देखल हम से कहलहुँ हँ, अहाँ करे नहि छियै, भरि गाम में शोर भेल आ जे होने से हो कहि के हमरा बहू के भड़काबै छी, आँय? बहू के भड़काबै के लए कहै कि हम एहन छी? आ के कहलक गे? कनिया जखन ई निकलैया ना तखन अहाँ पीछा लागल जायब, बुझलियै ए ना? पीछा लागल, टंगरी हाथ तोड़ के बैठा देबै घर में। अच्छा, हार गोड़ तोड़ के बैठा देबै। जे एकर बात कर छै है तऽ ई भौजी सबके अगना में चुगली करैत रहे, झूठ फूस कहैत रहे। ओ झूठ बोलै छै। यौ आ चुगला तो तऽ सही खुद बोलै अपने छी। छी से पहिले तू सही कहू। बोलै छै रे बहिन जाइ छी पप्पा। गूगल फोन कैला करै लए। लड़ाबै छियै, ककरो घर बुझलियै ना? फुटकाबै छियै। हम फुटकाबै छी घर ना, अहाँ तऽ अपने फुटकै वाला रे सारा छी। दुआरे। जे एते सुन्दर कनिया के छोड़ कऽ घर मुँह तऽ मार तोर फिरै बर्बाद छी। करै छी। आँ? ये जबान पर लगाम दे, बुझल कि नहि? सरदुआ तरदुआ नहि कहने तऽ डेंगबे लगबो। तू डेंगेबी बुझली हमरा? ने? हम कथी घर डेंगेबै जवानी यौ? तोहर से छी। चाय चाय जब ये अंदर चाय रे हाय सारा कन्या। तोरा ई नहि पता छौ, जब सुनू एक ना। औरत ना लक्ष्मी बनै छै तऽ घर के स्वर्ग करै छै, लेकिन जब वही महाकाली बनै छै तऽ पूरा हाँ, जिंदगी बन खराब कर दै महाकाली छै। बन, दुर्गा बन, ओहिसे हमरा कोई फर्क बनबो नहि, बुझली ने? बनबो कथी कहली भीता? है ना, अपना देख। हक ले, अपना अधिकार ले, हम सुनू, बनबो। ओकरा हे, से नहि अहें मुँह सनका लगायल देलियै। करू, अहाँ हमरा से मुँह लगायल करू, कथी बुझलियै? कहली? ई अहाँ नहि किया कहलियै, झगड़ा लगाबै एलियै? समाज में अहाँके ओहन कर्म करऽ देब, कुकर्म के करऽ देब कहलक? अहाँके के कहलक कि समाज हम में? ललिया जरे के एना छियै, कहलक ओना सब छियै? आँखि से देखैया अहाँके, आँखि बता से दो, ओहि देखैया। भौजी के कहाँ घर, हमर कतऽ घर? भौजी छियनि हुनकर। आँय? शरम नहि होइया हैं? हमरा विचार कथी के नहि शरम? होइया? शरम तऽ अहाँके एते होबाक सुन्दर चाही। बहू के छोड़ि कऽ आ मुँह मारने चलो फिरै जानो छी सुंदर है तो हमर आँय? बहुत सुंदर है, चलो जाओ। कोई बात हम किया सुंदर। लऽ जेबै? हम किया लऽ झुमरी जेबै? है, सुंदर। आँय? दीदी, हमर जे अहाँ सब छल कोन बड़का छी, खपड़ी के हाँ पेन ये छी। हम मानै छी, हम कारी छी। तऽ खपड़ी के पेन छी अपने से नहि देखै छियै से कहू ने ई पहिले। जाथिन, ई जाथिन। हम तऽ जाइ छी कनिया, लेकिन कुछ करत अहाँके समाज कोई बात साथ दिमाग के यऽ। खराब बुझलियै करे ना? जय समाज मौगी साथ है है। इज्जत नहीं करे। तो हाँ। ज्यादा खराब एकर लगे तो चल दिमाग के ठंडा जरूर करत तऽ छुट्टी कोई लड़ा मारत। दे तो सह से लड़बे। हम चल जेबो नैहरा हम, आ तू सोच के ना लेली जे सोच। बियाह क के आयल छी, कोनो उड़ारि के नहीं आयल ए, छी, है ना? रह, रह भूसा घर में। कस देबो भूसा। आ ई जे कहे कि हम हाँ। एकदम पाज में रहबै, जे जे कहते से हमर घर वाला करत नहीं होल वाला हो, बुझली ने? आ कोई कुछ कहि दे, पट्टी पर हाथ दे तो नोचै छै। ठीक छै, तू जो- पाज में नहीं रहबी ना, केना तोरा पाजा में लेबो से आब हम तोरा। हे भौजी, कतऽ जाइ छियै? आँय? घर जाइ छी। की बात? घर जाइ छियै? हाँ। आँय भौजी, अहाँ भैया भैयाके साथमे ने गलत करै छी, आँय? धोखा दै छियै अहाँ भैयाके। कोन भैया के? अपन भैयाके तऽ कोन भैयाके? ओ हम अपना घर वाला के? हाँ, धोखा दै छी। अहाँके बुझाइए हम धोखा दै छियै? हाँ। एना एना केना कहि देलियै से कहियौ तऽ। हम देखलहुँ तब ने, ओ बोरा काकाके जे बेटा है कलुआ, अहाँ ओकरासँ फँसल नहि छियै? आँय? अहाँ देखलियै ये? हाँ देखलू। हाँ। याद हाँ, राखू, मान रहल बुझली? नहीं नेंगरा काका के देख फेर कहि दै छी, फालतू नहीं बाजू। रहरी के खेत ओहिमे हम देखलू ना अहाँके। हाँ देखलियै ये, की बात छी, की बात छी? यदि हम ककरो से फंसले छियै, कोनो छौना मनसा से, करियकवा से, गोरका से, फलना रे चिल्ला रे, तऽ अहाँके किया टीस मारैये? हमरा टीस मारत नहीं, गांव खराब हो जाइ छै। ए, गाँव के रिक्स हाँ, लेने छी। गाँव खराब नहीं होइए। गाँव में छौरी नहीं भगै छै कि मौगी नहीं भगै छै, पुतहु पाँच होके बच्चा के माने महतारी पुतहु नहीं होके भगै गंदा छै। काम करै हम छी ना? कोनो उड़हरि हाँ? गेलियै? कथी उड़हरि हम गेलियै? कोनो उड़हरि हाँ तऽ गेलियै? उड़हरबे करै छी। हाँ? उड़हरबे करै छी। भैया के रहते नहि हुए करै छी। दोसरा छोरा से मुंह मरबा फेर कहि दै छी, फालतू नहीं बाजू, फालतू नहीं बाजू। हम फालतू बाजै छी नहि तऽ ना? हमरा मुंह में हागा में टाइम नहीं लगै हाँ, छै, तऽ जा बुझली? भैया के कहब ना तब पता चलत ना। भैया के? हाँ। भैया तऽ अपन सच। मोच कबार लेतै आ भाव उखाड़ लेतै जेनाकि। हाँ तऽ भैया के मोच उखाड़ब। ज्यादा ज्ञान नहीं दियौ, हम गाय बुझली? ज्ञान दै छी। हमरा सामने के जा जा लौंडा जब आ पता लूर चलत ना पूरा सिखबै। गांव में तब हाँ, पूरा कर खा गाँव चूना वाला- पोता है। पूरा गाँव वाला हमरा कर खा चूना पोतै रे, हमरा कर खा हाँ, चूना तऽ मुँहे पोतै नहि रे। लगाब, जा, हाँ, नहीं जा। लगाइए, नहीं लगाइए, कथी जो नहीं लगाइए। माथा खराब कऽ के बोहा अच्छा के बात बोले पोता रे। ए, ज्यादा गाड़ी नहीं नहीं कहै दू। छै, फेर कहै छै, भौजी हाथ के तो- हाँ। औरी तोड़ के घर में कथी घुसिया औरी? देबौ, बुझले? ज्यादा गाड़ी नहीं दू। ज्यादा गाड़ी दस की करबे तू रे? रे की करबे तू रे? हाँ, तऽ की जा करबे पूरा तू? गाँव में हाँ, हल्ला कऽ दे पूरा हाँ, जो गाँव। कर दिए। जाइ छी बोरा काका गाँव के वाला की हाँ। कहलै छी से देखै गाँव छी। वाला, हाँ, की हाँ, कर- ज्यादा बोलू ना तऽ पूरा गाँव में ज्यादा सो- बोलू ना हाँ। तऽ ई सब गलत चीज है। घरो वाली गाड़ी बात दै है, ई सब चक्करे हटा देबै। आबै है तऽ कहै छी। आबि गेलियै? हाँ। भने आइए। आबि गेलियै। फोन केलियै तऽ देखलियै घबरायल रहलियै, की बात? अरे घबरायल की रहबै, की कहू, बड आइ टेंशन भऽ गेल हन घरमे। हमरा से? अहेँके लऽ के, आ पता नहि के नहि के कहि देलकै। एगो हमरा सामनेमे एगो चुगली भौजी नहि है, से जाके कहलकै आ हमरा बहूके सामने बहू से गाड़ी दिबेलक, ओहो देलक, आ हम नहि से नहि स्वीकारलियै कि हम अहाँसँ प्यार करै छी। नीक कैलियै। जनै छी, रास्तामे फुचका छौड़ा जे छी हाँ। से हमरा की कहिया, अहाँके रहरी खेतमे नहि देखलक कलुआ संगे? हाँ, अहाँके खरौरीमे नहि देखलक फल्लाँ आदमी? हम कहलियै हँ देखलकै, तऽ की छी? सच्चा प्यार करै छी हम दुनू, तऽ बीचमे कोनो अतै तऽ ओ डहिएके मरि जेतै। मतलब पूरा गाँवमे आगि लागि गेलै सएह ने? लागऽ दियौन, जब हमरा अहाँके दुनूके बीचमे आग लागल छै तऽ गाँवमे आग लागऽमे कोन दिक्कत छै? बात पहिले सुनू। कहू ने, हम सुनै छी। ये कनि बात पहिले सुनू ने। एना किया करै छी? हमर कहनाम की छलै कि आब एक तऽ हम शादीशुदा छी। ओ तऽ पहिनेसँ हमरा मालूम छै, ताहिमे कहऽके कोन बात छै? देखै छियै गाँव घरमे सौंसे बात भइए गेलै। हाँ। तऽ ऐसन करू कि अहाँ हमरा भूलि जाउ, हम अहाँके भूलि जाइ छी। ई की कहि रहल छी? पागल छी? एहन बात- मजाक हमरा पसंद नहीं है, से पहिने बात कहि दै छी। बुझैके कोशिश करियौ ने। आ ओनाहितो पता है कि हम शादीशुदा छी। अहाँ कथी हमरा खेलौना समझै छी? ये खेलौना खेलौना समझै नहि छी? समझै कते दिन से छियै। हमरा से खेलै छलियै, आइ छोड़ देलियै, बंद भरि गेल तऽ? अहाँ बात समझ, जमाना के कुछ रूल नियम होइ है गाँवो भर। तऽ ई रूल नियम अहाँके पहिने सोचऽ के चाही कि हमहूँ ककरो बह छी, अहूँ ककरो सएह छियै। छियै तऽ ने। जहिया जहिया सोचऽ के रहितै, आ सोचबे नहि केलियै, हमरा दुनू के बीच आग लागल रहै तऽ रहऽ दियौ ने। तऽ जब आगि तक लागल जलै छी छलै- जलऽ दियौ। भऽ देखियौ आगि देखू, लागल मजाक छलै। नहि करू, से बात कहि दै अहाँ छी। बात बुझैके कोशिश करियौ, जे भेलै से भेलै। आब अहूँ अपना घर खुश रहू, हमहूँ अपना घर खुश। एहन नहि भऽ सकै छै, एहन नहि भऽ सकै छै। हम अहाँके नहि छोड़ि सकै की छी। चाहै छियै? दुनू अहूँ घर नहि हमरा बर्बाद छोड़ि होय? सकै छी। अहाँ- भऽ रहल छी तब हुअ दियौ, ओहिसँ हमरा अहाँ कोनो जाहि मतलब नहि निर्णय छै। पर जा रहल छी ओहिसँ दुनू घर बर्बाद भऽ जेतै, बुझलियै कि नहि? बर्बाद प्यार में लोग आबाद कहियो नहीं भेलैए, बर्बादे भेलैए, तऽ हुअ दियौ ना, हमरा कोन टेंशन? जो हम अपना घर वाला के, अपना परिवार के त्याग ला चालू अहाँ बुझै लए तैयार छी। चाहै नहि छियै, बुझलियै? आओर हम खोलि के कहि दै छी, आइ से हमरा मिलैके कोशिश नहि करब। देख लियौ, ई ठीक काज न कर रहल छी। यदि अहाँ हमरा छोड़ देली, हम अहाँके नहीं छोड़ रहल छी, तऽ हम अहाँके बर्बाद कऽ देब। ठंडा दिमाग से सोचियौ। ठंडे दिमाग से एते दिन से सोचै छलियै, लेकिन हम सोचने नहीं छलियै कि अहाँ एहन गप कहब हमरा। की ओहो की चाहै तऽ छी? छोड़ल की चाहै छियै, बदनाम भऽ जाए? जेना चलि रहल छी चलऽ दियौ। नहि, ई नहि भऽ सकै। नहि भऽ सकै छी तऽ सोच लियौ। सोचि लेलियै। हाँ, सोच आ आइ से मिलैके कोशिश करब, हमर मिले के कोशिश नंबर नहि डिलीट करबै करू। लेकिन ई जे सोचब कि हमर अहाँ नहि भेली तऽ अहाँके ओ करियकबी मौगी के अहाँके नहि हुअ देब। कथी करबै? अहाँके हम पगला देब, अहाँके बर्बाद कर ए देब। हमर एतना बहू ध्यान है मे बुझलियै? आ अहाँ ओकरा कुछ नहि कऽ सकै छियै, बुझलियै अहाँके ने? कहने किछु नहि हुअ वाला छी। एगो औरत के कते ताकत होइ छै ने, अहाँ नहि बुझि सकै फेर- छी। यदि हम प्यार कऽ सकै ज्यादा छी तऽ अहाँ बर्बादो अथी कऽ नहि सकै छी। हमरा गुस्सा नहि देब, बुझलियै कि हम नहि? कहि रहल छी ने, जे हम प्यार कऽ सकै छी तऽ बर्बादो कऽ सकै छी। जे करैके होत तोरा कऽ ले। जहाँ जाके हो जो, लेकिन अपना बर्बादी के ख्याल रख। ए, उखाड़ि लेब जे उखाड़ैके होत।